नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। आइ हम बहुत ही आसानी से बनय वाला कोबी के डाँट के अचार के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। सबसे पहिले तऽ ई कोबी के डाँट के तोड़ कऽ हम छोट छोट टुकड़ा में काटि लेलहुँ हँ। कोबी के डाँट के साथ साथ एतऽ हम एकटा गाजर के सेहो छोट छोट टुकड़ा में काटि कऽ लऽ लेलियै। ई ऑप्शनल छै, चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। ताहिके बाद एहिके हम एकटा बर्तन में पानि में राखि कऽ 5 मिनट के लेल हल्का नून दऽ कऽ बॉयल कऽ लेलियै। पैन में 2 चम्मच तेल राखि कऽ एहिमे आधा चम्मच पाँचफोरन, हरियर मिरचाइ आओर उसनल वाला आलू, साथे आधा चम्मच नून आ कनि हल्दी पाउडर आ धनिया पाउडर राखि कऽ एहिके हम 2 से 3 मिनटके लेल हल्का भूजि लै छी। एहि सबके भूजि लेलाके बाद एहिमे राखि लेलियै बॉयल कयल वाला कोबीके डाँट, साथे गाजरके टुकड़ा। 3 चम्मच हम राखि लेलियै एतऽ अलसीके पाउडर, आधा कागतीके रस आ 2 चम्मच जते पानि राखि कऽ एहिके हम 1 मिनटके लेल पका लेलियै। ताहिके बाद एहिके एकटा बाटीमे निकालि लेलहुँ हँ। देख सकै छी, देखते कतेक टेस्टी लागि रहल छै। खाहूमे बहुत ही टेस्टी बनै छै आ डाँटके बनलाके वजहसँ ई हेल्दी भी होइ छै। ई अचारके रेसिपी एक बेर जरूर ट्राई करब। चैनलके सेहो सब्सक्राइब कऽ लेब।